Welcome back to my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, तऽ हमहूँ ठीक छी। तऽ आइ देखै छियै बाजार। तऽ आइ हम अपन घरके कनि दूर, मतलब 10-15 मिनट लगैए पैरे जाइमे, तऽ हम आइ बाजार जा रहल छली माछ लेबऽके छलै। बड़का बौआके माछ बाजार बाजार जाइ छली। देख सकै छियै, कृष्ण जन्माष्टमी खतम भेलाके बाद जाइ छलै। दर्शन कऽ कऽ तऽ हम कुआ बाजार पहुँच गेलहुँ। तऽ कुआ बाजार छी, हमरा सबके इम्हर कुआ बाजार कहै छै बाजारके नाम। तऽ हमसब बाजारमे चलि आयल छली। तऽ हम छली आ छोटका बौआ छलै। तऽ बाजारमे चलि कऽ देखै छी, बहुत बड़का बाजार लगै छै, बेसी बड़का छै, बहुत दूरमे लगैए। तऽ देख सकै छी, माछ तरकारी तऽ लेबऽ छै, बहुत साइज लेबै तरकारी। तऽ माछ लेबऽ छै, तऽ माछ लेबऽ चलि आयल। तऽ देखै छी, एक लाइनसँ माछ सब बिका रहल है। साइडमे माछ तरकारी सब रहल आ माछ कातमे रहल। तऽ हम रेहू माछ रहू से जोखा लेली। तऽ जोखेलाके बाद ओकरा कटवा रहल छी, देख सकै छी, पीस पीसमे। तब माछ हम सब कटवा कऽ तऽ फाइनली हम घर चलि आयल छी। झिल्ली, बड़ी, फोफी ले, केहन लगै छौ? हूँ, केहन लगै छौ? नीक लगै छै। तोरे बड मन छलौ ने माछ खाइके? एकरे बहुत फेवरेट यऽ एकर माछ, ताहि दुआरे एकरे पसन्द। मिरचाइ पड़ि गेलौ लऽ के। एकरा सबके झिल्ली बड़ी नीक लगैत रहै छै। तब के सब बाजार छी, अनबे करै छी सनेस, कमेंट कऽ के जरूर कहब। तऽ हम देखबै छी कनी देरके बाद। माछ लऽ आयल छी तऽ धोबै, तब बनबै छी। हम रेडी कऽ लेने छी, माछ धोआ गेलै, मसाला सब पीस के रखने छी। देखै छी, बौआ सब इम्हर बैसल आ इम्हर मसाला पीस रहल के रेडी कऽ लेने छी। तऽ इम्हर आँच चूल्हामे बनाबऽके मजे किछु आओर यऽ। तऽ चूल्हीमे बना रहल छी माछ, चूल्हाके टेस्टी होइ छै, ताहि दुआरे। तखन लोहिया चढ़ा देने छी, आँच पजारि देलियै। तऽ माछमे हम मिला देने छी लहसुनके पेस्ट, हल्दी, नून। तब एकरा सबके मिक्स कऽ कऽ तब सानब आ फ्राइ करऽके लागि। तऽ हमर लोहिया सेहो गरम भऽ गेल। तैर के निकालि लेली, कनि बाकी छै तरऽ लागि। तू खा रहल छियै? केहन लगै छौ? छै तऽ रे। एहिमे सब माछ फ्राइ कऽ लेली। माछके मसाला फ्राइ कऽ रहल छी आ एहिमे ई जे माछके मुरही है, ओकरा फ्राइ करै छी। तऽ अहाँ सबके ककरा सबके फ्राइ कयल माछके मुरही बहुत नीक लगैए? हमरा घरमे सबके नीक लगैए माछके फ्राइ कयल मुरही, कियाकि रसमे दै छी ने तऽ बौआ सब नहि खाइ छै, किनको पसन्द नहि पड़ै छै। ताहि दुआरे हम जब भी माछ बनेली तऽ ओकर मुरही मूड़ा फ्राइ कऽ देली। तऽ बहुत टेस्टी होइ छै मूड़ा फ्राइ कयल। तऽ अहाँ सब के सब बनबै छियै एना कऽ के माछके मुरही फ्राइ कऽ कऽ? आओर एम्हर मसाला भुजा रहल यऽ। एहिमे सब चीज धऽ देने छी, दै छियै टमाटर सेहो। तकरा नीक जकाँ लाल कऽ कऽ पहिने मसाला भूजि लै छी। तऽ दै छी, सब माछ तरा गेलियै। तऽ अभी बौआ सबके मुरही मूड़ा फ्राइ वाला दै छी। ओकरा तऽ लाल भऽ कऽ भुजा गेलियै। रस रखू। देखियौ, मसालामे से तेल छोड़ऽ लागल, तऽ मसाला नीक जकाँ हमर भुजा गेलियै। ओहिमे रस राखि देली, तऽ आब रसके झाँपि देब, तकर बाद माछ रखबै। गेल, तब माछ रखै छी। एहिमे सब माछ राखि देली। आ कनि देर बड़का रहल छी, तकर बाद उतारि देब। माछके नजर उतारि लै छी। तऽ नजर उतारला पहिने देखै छियै छोलनीके गरम कऽ रहल छी। छोलनीके गरम करऽके रहै छै, कियाकि माछमे बहुत जल्दी नजर लागि गेल, बाजारमे लायल इम्हर। तऽ एकरा हम छोलनीके गरम कऽ कऽ एना कऽ कऽ नजर उतारल जाइ छै। छानक आवाज एलै, नजर उतरि गेल। तऽ आब हम बौआ सबके खाय लए दै छी। देखू, माछ तैयार भऽ गेल। हम बौआ सबके खाय लए दै छी। अखन मछा पत्तेमे यूज केली। बाबू, खा के बताउ केहन यऽ? माछ तर के गरम छै ने। हमरा एहि बौआके माछ बहुत नीक लगै छै ने। बाबू, कथी अहाँके नीक टेस्टी छै? अहाँके बहुत नीक लगैए ने माछ? कथी नीक लगै? बजबे नहि करै छियै अहाँ। तऽ खा लिअ। तखन बौआ खा लिअ, ओकर अंकल खा लेने छै, खा लेलखिन ओ अंकल नहि। छोटको बौआ, छोटका बौआके हमर ओतेक माछ नहि मन पड़ैए, तऽ ओ ओतेक नीकसँ नहि खेलक। तऽ एकरा नीक लागै छै। देखै छियै केना सेपके छै, हार्टके सेपके छै ने, दिल। हार्ट कहिए। अच्छा, हमर बेटा हमर इंग्लिश बहुत जनै छै, मम्मीसँ बेसी। नहि वाह, तऽ मम्मीके गलती सुधारै छै ने बाबू। जाइ नहि के महीना बदली छै हमर बौआ बाजत। तऽ ई वीडियोके बेसी नम्बर नहि कऽ कऽ खतम करै छी। तऽ कथी कहऽ चाहै छी अहाँ बाबू? लाइक करो, सब्सक्राइब करो। आओर नीकसँ बाजू ने। देखो। Bye bye. Bye bye. तऽ ई अपन एन्जॉय कऽ रहल यऽ।